जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन लोहा शुभंकरपुर में छी, मधुबनी जिला के। और बता दी कि जगत गुरु शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती जी महाराजक आगमन काल्हि मधुबनी जिला के लोहा के शुभंकरपुर में भऽ रहल छनि और काल्हि ओतऽ जे छै रात्रि विश्राम केलाके बाद परसू हुनकर धर्म संसद एतऽ आयोजित कयल जा रहल छनि और सम्पूर्ण मिथिलावासीके आसपास जतेक गाँव अछि सबके सब केओ गोटा सादर आमंत्रित छी जे ओहि सभामे आबी और शंकराचार्य जीके दर्शन सेहो करी और जिनका आबि कऽ ओहि गाममे ओहि जे आनन्द छै तकरा ली। और देख सकै छी अपने सब जे ई रैली ओहिमे निकलल छै, पूरा गाँव गाँव जाकऽ ई सब आमंत्रित कऽ रहल छथि, सब गोटेके ओतऽ जुटल और हमरो सब तरफसँ इएह आमंत्रण अहाँ सबके आमंत्रित कयल जा रहल अछि जे अपने लोकनि शुभंकरपुर जरूर पहुँची और शंकराचार्य जी जे महाराज जी जे आबि रहल छथि तिनका आगमनमे अपने लोकनि आबी और हुनकर जे छै से दर्शन करी। और जरूर हमरा सब तरफसँ सेहो अछि जे जरूर आबी, कियाकि एहन सुखद आनन्द जे छै मिथिलामे आबि रहल छथि और मधुबनी जिलामे पहिल शुभंकरपुरमे हुनकर चरण पड़ि रहल छनि, तऽ अपने लोकनि जे छै ओतऽ जरूर आबी और हुनकर दर्शन कऽ कऽ एहि ई जे सभा छै तकर पूर्ण रूपे आनन्द ली। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम, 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 जय श्री राम। हर हर। ध्यान देबै, अपार हर्षक सूचित कऽ रहल छी जे जगत गुरु शंकराचार्य जी निश्चलानंद सरस्वती जी के मिथिला आगमन छनि और एहिसँ खुशी के बात हमरा मिथिला धाम के लेल की भऽ सकै छै जे अपन गाँव में, मिथिला धाम में, लोहा शुभंकरपुर गाँव में जगत गुरु शंकराचार्य आबि रहल छथि और हुनकर दर्शन करऽ के लेल अहाँ सब 7 तारीख को, 7 तारीख को 10:30 बजे दिन में, 7 तारीख 10:30 बजे दिन में लोहा शुभंकरपुर गांव में आओ और ई विशाल धर्म गोष्ठी के सफल बनाओ। विशाल धर्म गोष्ठी में आओ, हुनकर चरण पादुका छनि, चरण पादुका के पूजा हेतनि, ओहिमे शामिल हो। धर्म गोष्ठी हेतनि, धर्म गोष्ठी में शामिल हो। प्रश्नोत्तरी हेतनि, अहाँके कोनो पर्सनल समस्या है, व्यक्तिगत समस्या है, ओ अहाँके पुछियौ हुनकासँ, कोनो ने कोनो निदान बतेता अहाँके। एहिसँ बढ़िआँ मौका अहाँ मिथिला धाम के लेल और की भेटत? एहिसँ बेसी खुशी के बात अहाँ मिथिला धाम के लेल, अहाँ ग्रामवासी के लेल और की भऽ सकै छै? एक बेर अहाँ आओ 7 तारीख के 10:30 बजे। एक बेर पुनः हकार दऽ रहल छी अहाँ सबके, अहाँ पूरा ग्रामवासी के हकार दऽ रहल छी जेकि लोहा शुभंकरपुर गाँव में अबियौ और एहि सभा के, एहि आयोजन के सफल बनबियौ, हुनकर दर्शन करियौ। साक्षात इंसान रूप में भगवान आबि रहल छथि अहाँके शुभंकरपुर गाँव, लोहा शुभंकरपुर में श्री बोध कृष्ण झा के सहायक अभियंता के घर पर आबि रहल छथि। श्री बोध कृष्ण झा के घर पर शंकरानंद शंकराचार्य महाराज आबि रहल छथि। जय श्री राम, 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 जय श्री राम। हर हर। सुनि रहल छी अपने सब जे सब कते उत्साहित छथि और अपने लोकनि सबसँ सेहो अभिनंदन अछि जे अपने लोकनि जरूर आबी और ई जे शुभंकरपुर में आबि कऽ शंकराचार्य जी महाराज के दर्शन करी और ई जे सभा लगतै तकर आनंद जरूर ली। अपने लोकनि देखे रहल छियै कि लोक सबमे कतेक उत्साह छनि। मिथिला के धरती पर आबि रहल छथि और मधुबनी जिलामे पहिल शुभंकरपुर में आबि रहल छथि, तऽ अपने लोकनि सबसँ आग्रह जे जरूर आबी।